बिहारमे बेरोजगारी ततेक ने बढ़ि गेलै हँ कि पढ़ल लिखल बी ए पास बकरी चरबै छै आ मूर्ख चौपाट कुर्सी सम्हारै छै। आब कहियौ, हाँ, आ एते पढ़लहुँ लिखलहुँ, कहलहुँ कतहु नौकरी करितहुँ, हाँ, आ से कोन ऑफिस दफ्तर नहि बौआइ छी। सब ऑफिस दफ्तर बौआ गेलहुँ, जहाँ जाइ छी तहाँ 2 लाख 4 लाख रुपैआ डिमांड करै छै, कहै तब देंगे नौकरी। हाँ, नेता सबके जब इलेक्शन आबै छै तऽ नेता सब बड़ा बड़ा बात मारै छै जे ई देंगे नौकरी, वो देंगे, हाँ, ऐसा रोजगार देंगे, वैसा रोजगार देंगे, आ जितला के बाद देखेबो नहीं करै छै। अरे बा ये फोपी तू। ए चोना लाल। हाँ हाँ। ए भर कहा? ये मार कहाँ? अरे गेल छल हन, की कहै छै, एते पढ़ लिख, एते पढ़लहुँ लिखलहुँ, लेकिन देखी आइ नौकरी चाकरी कतौ नहि भऽ रहल यऽ, कोन ऑफिस दफ्तर नहि बौएलहुँ। देखी जहाँ जाइ छी तहाँ ऑफिस दफ्तरमे खाली डिमांड करै छै पाइके, हँ, 2 लाख 4 लाख रुपैआ मांगै छै तब कहै नौकरी दिया देंगे कतौ। हँ, आब कही गरीब आदमी कतऽसँ देबै ओते रुपैआ? यहाँ कही। बात तऽ तोहर सही छौ। अखन तक नौकरी चाकरी नहीं भेलो? कहाँ। ओ 4-5 गो बच्चा के बाप बन जी है तब नौकरी होतो ना। धुर जो, हम कहलू कतौ नौकरी करतौ तकर बाद जाके बियाह करतौ, आ से देखी नहि नौकरी मिलैया आ नहि बियाह अखन तक केलहुँ। शादियो नहीं केलिए? कहाँ केलिए, कहाँ केलिए। ओ सवेर सकाल तोरा ना हवे सवेर सकाल बियाह भऽ गेलौ, सासुर बसे लगले। आइ गे दूल्हा तऽ बड़ सुंदर मिलल हेतौ तोरा तऽ। नहीं, एहन कोनो बात नहीं छै, छै ठीके छै। ठीके छौ। ई के भेलखुन, तोहर ससुर हौ की? नहीं, हे ससुर नहीं, हमर दुल्हा छथिन। दुल्हा? हाँ। केहन बात बजै छी अहाँ? आँय, अहाँके आँखि नहि अछि? अहाँ देख नहि रहल छियै? आँय। एक मिनट, अहाँ शांत रहू ना, ई हमर दुल्हा छथिन। ए फोफी, ई तोहर दुल्हा भेलौ? हाँ। कनी एक मिनट सर, कनी रुको, ओते भैया बात करै छी। की? फोफी। आँय। ए बुढ़वा बर से तू बियाह केलियै? हाँ? अरे हम तऽ सोचै छलियौ जनैते तू हाई फाई छै, हाँ, तनैते हाई फाई दुल्हो खोजने हेबे, आ ई की देख रहल छौ बुढ़वा बर? गे हम तऽ सोचै छलियै कि हम छोट खुटीके छी, हम फोफी जोकर नहि छी तऽ की भऽ गेलै, अरे फोफीके दुल्हा मिलतै तऽ बहुत सुन्दर मिलतै। हँ, आ ई की देख रहल छियौ बुढ़वा पर? की करबै छौ, सब किस्मत किस्मत के बात होइ छै। तऽ देखै छली तऽ हमर मम्मी पापा गरीब छै, नहि ओते दान दहेज केकरो दऽ सकलकै, ताहि दुआरे इहो गरीबे छथि, तऽ हमर बाबू सबसे कहलकै कि शादी अपन बचियाके करि लिअ, आदर्श विवाह करला हम तैयार छी, ताहि दुआरे हमर माय बाबूजी हिनका साथे शादी करि देलकै। तऽ एहिके मतलब एहि बुढ़वा बूढ़ पर तू खुश छी? आब की करिए, बदला वाला चीज थोड़ी छै, जकरा नामके एक बेर मांगमे सिंदूर पड़ि जाइ छै ओकरा नाम से पूरा जीवन बिताबऽ पड़ै छै, और हम किस्मत के लिखा नहि बदलि सकै छी। चलै छियौ। जा, बाते बाते में बिसरि गेलियौ, एने कहलियौ ससुरारि कतऽ छौ तोहर? राघेपुर। राघोपुर? हाँ। ओह, बगले में छै। बगले में, हाँ, से तऽ हमरा पता है, राघोपुर बगले में छै। हाँ। आ चल कोई बात नहीं, तऽ फेर मिले छै तोरा से हम। अच्छा ठीक छै। एबो हम तोरा ससुराल। जरूर अभी। स्वागत करबे करिहे हमरा। बहुत बढ़िया तरीका से। बाय, चलै छियौ। बाय। बेचारा कते नीक छै, कते नीक छै, सब दिन जेहने के तेहने रहि गेलै, कखन तो मिले है तऽ हँसते मिले छै, हँसते। आ चलू ना, आ चलू। गे दाइ, गे दाइ, आइ उठैमे लेट भऽ गेलै, ताहि दुआरे लेट से अङ्गना घर बाहरै छी। आन दिन सवेरे सकाल उठि जाइ छलियै तऽ एते बेर खाना पीना बनाके निचेनसँ बैसल रहै छलहुँ धूपामे, आ तते ने ठंडा पड़ै है, एहिसँ भोरके उठैके मोन नहि करैत रहै है। की करू, असगरे छी, कोना कोना कऽ काम धंधा कऽ लै छी। ए काकी, गोर लगै छी। के चूना लाल? अहाँ नीके रह, काकी। नीके रह बाबू। कहलियो और सब बताबा। बढ़िए छै, की बताबू, काम रोजगार नहि लागैया। अरे बौआ, बेरोजगार बैठल रहै छी, की कहै छी, की समझ में गे नहि माय, आबै। गे माय। और सब बढ़िया छी ना अहाँ? हाँ हाँ, बड़ बढ़िया, बड़ चिकन। कहलियो बौआ काकी, रे। एगो शिकायत छल अहाँ से। कोन शिकायत रे? दूर जाउ, आइये बेटी के केहन घर में बियाह कऽ देलियै ये? आँय, केहन दुल्हा खोजि देलियै ओकरा, बुढ़वा बर? आँय, आइये नीक लड़का नहि मिलल जे ओहन लड़का से बियाह कऽ देलियै बेटीके। की कहै छै बौआ, की कहै छै, गरीब छी। आँय, हमरा ओते औकात छलै जे हम बेटीके मातबर घरमे बियाह शादी करती रह? आँय, ओहो ओहन लड़का मिल गेलै भाग से, आदर्श विवाह कऽ लेलकै बेचारा, तऽ हमहूँ कऽ देलियै। की कहै छै, तोहर कक्का तऽ कमाइ खटाइ नहि छौ। ओ तऽ बुझी जहियासँ मोन खराब भेलै तहियासँ तऽ ओ बिछाने धैले हौ। केना केना के हम घर दुआर चलाबै छी से तऽ हमही जानै छी बौआ। दिन खाइ छी तऽ राति झकै छी आ राति खाइ छी तऽ दिन झकै छी। ओ तऽ भगवान दूर जाउ। भगवती के कृपा से ओहन लड़का मिल गेल जे हम अपन बेटी के बियाह शादी कऽ के उबार भऽ गेलहुँ। अहाँ तऽ फोफीके गला रेत देलियै, गला रेत देलियै। आ ये की उमरे है ओकर हैं? आ ओहन बुढ़बा बर कऽ देलियै, खुदा नहि खास्ता हैं, पाकल आम भेलै, कहियो जाय टपकि जेतै तहन तऽ ओकर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। आहाहाहा, ऐसन बात नहीं बोल रे बाबू चुना। अरे ऐसन हम नहि बात बजै नहीं छी बोल। हैं, क्या दिन का जिंदगी है ओहि लड़का के? बूढ़ भेलै, आब कतऽ की हेतै नहि हेतै के देखलक हैं? से हमर तऽ कहै तोहर के ई कहना तात्पर्य छै। सही हौ, लेकिन की करबी, हमरा ओते औकात छलै जे हम 10 लाख 5 लाख रुपया खर्चा कऽ के ओकरा नीक घर बर ताकि के बियाह शादी करतियै रे। आय गरीबी से परेशान छी जे देखै छियै घर काल्हि दुआर खुना टूटी मिलल छल। मरैया क्या है। कहै छी, काल्हि खुना अहाँके बेटी मिलल छलौ? हँ। हमर दाय अहाँके दामाद मिलल छल बुढ़वा। की कहै छलौ बौआ रे, की कहै छलौ हमर की बेटी? कहतै? आ जमे अरे किछो नहि, उएह गप सराका केलियै आ चलि एलियै, कुशल मंगल पुछलियै, बस भऽ गेलै। अरे तू किया हम तऽ नहि देखे के लड़का के दंग भऽ गेलहुँ। की कहै छी हे, लेकिन हमर बेटी के बड़ मानदान करै है। जे हमर बेटी कहै है से ला के दै छथिन। कहा दून हमर दाई के तऽ बड़ा मानै है बौआ। ओहन घर दुआर खोजलो से नहीं मिलते रहे हमरा, लेकिन हमर बेटी सुखी या, हमरा और कुछ नहीं चाही। खैर अहाँके मेटर यऽ, अहाँ समझू, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहि। कहलियो बौआ रे, आँय। अगर आयल छै तऽ एकटा काज कऽ देबे? की काज? कनी हमरा बेटी हियाँ जैबे, सनेसवारी दै छै, जाके पहुँचा दियही। ओ अहाँके बेटीके सासु? हाँ। अच्छा तऽ ठीक छै, लौ लौ सनेसवारी जे दैके है से दिअ, हम जाके अहाँके बेटीके अच्छा ओतऽ ठीक छै, पहुँचा हम दै लऽ छी। के आबै छी बौआ। जाइ छी, कनि इएह बहाने मिलो मिलो लेबै फोफी से, भेटो मुलाकात कऽ लेबै। लौ ले बौआ। अरे बौआ, एगो बात पुछियौ? की? अरे तू अखन तक बियाह शादी किया नहि कैली रे? देखियौ काकी, बियाह शादी करैके हेतै तऽ हम आइ चाहबै तऽ आइ कऽ सकै छियै आँय, लेकिन ओहिके लेल डारो मजबूत तऽ चाही आँय। अखन बेरोजगार छी, एगो रुपैआ कमाइ नहि छी आँय। देखबे करै छियै, एते पढ़लहुँ लिखलहुँ, कतहु नौकरी चाकरी नहि मिलल आँय। हँ से तऽ बड़ पढ़ल लिखल छै तू। तऽ ताहि दुआरे पहिले कोनो रोजगार खोजि लेबै तकर बाद ने बियाह शादी करबै यै आँय। पहिले पाइ कमा कऽ जेबीमे राखि लेब तकर बाद ने बियाह करब, ताकि कोनो चीजके कमी नहि होइ देबै कनिआँके। सही बात कह। नहि तऽ आइ काल्हिके लड़का सबके देखै छियै बियाह कऽ लै है कर्जा महाजन उठाके आ भरि जिंदगी कर्जे सधबै है आँय। तऽ हम नहि चाहै छी कर्जा उठाके बियाह करी आँय। से तऽ हम चाहै तोहर छी सोच अपना बड़ बदौलत ठीक। अपन बियाह करी। हाँ, इएह सोच रखबा के चाही लड़का सबके कि अपन डाँड़ मजबूत कऽ ली तहन जाके बियाह शादी चलै छी करू। काकी, चलै छी। ठीक छै बौआ, चलै छी। जा बुझक ई छौड़ा अयलै तब ने एकरा दऽ देलियै सनेस बारी, आ जाके हमरा बेटीके दऽ देतै, कते नीक रहतै। कहले सबेर सकाल खाना पीना बना दै छियै, फेर नहि रहै तऽ बनल नहि तऽ अयतै कतहुसँ खिसिएथिन गऽ, अपने कतहु बाहर गेल छथि कोनो कामसँ, अयथिन तऽ पहिले खाना खैथिन गऽ। भूख ज्यादा लगै छै ताहिमे नाश्तो कऽ कऽ नहि गेल छथि, तऽ अयथिन तऽ खाना खैथिन। आब की करियै, दालि भात आओर तरकारी बना देलियै हँ। कोइ छी आंगन में फोफी? ए चुनालाल। हाँ। गे माय के। अरे बा, कथी सब बना रहल छै गे? दालि भात तरकारी बनबै छियै। अच्छा। हाँ। अच्छा। अच्छा ने कोना कोना आबै के भेलो रे? ए, तोहरे माय भेजलक हन, कहलकै कनि हमरा बेटी के सनेस बाड़ी पहुँच कनि पहुँचा दे। माँ तऽ उएह सनेस लऽ के बाड़ी? एलियौ। हाँ। अरे वाह, हमरा अंगना गेल छलियै? अरे तोरा अंगना देख तऽ रस्ते छै, तऽ उएह देखे आबै छलियौ तऽ तोहर माय कहलकौ एना एना बात। अच्छा, हमर माय केना छै? ठीक छौ, सब ठीक छौ। ठीक छै ने माय? हाँ। बुढ़िया के तबियत खराब बेसी रहै छै? बुढ़िया के तबियत तऽ खराब रहै छौ, डाँड़ धेने छौ, उठि बैठ नहि जल्दी होइत रहै छौ। की कहै छै? बोल। कहलियौ। आँय। घरवला के नहि देखै छियौ। ओ बुढ़वा कतऽ गेलौ? काज से कतौ बाहर गेल छै तऽ। ओ तब तऽ फ्रीए छै ने गे आँय? तऽ बाज उ और घर- सब और सब बोल न केना केना कहिया शादी करे के विचार छौ दू तोरी के हमर शादी के छोड़ आँय? तऽ तू ने शादी कऽ के हबे निचैन छै भेल आँय? सैया के घर में बसै छै आब हमरा शादी के टेंशन कथी लए लै छै तू गे चाहबै तऽ आइ चाहबै तऽ आइ कऽ सकै छियै बियाह तऽ कर ले दू गे ओहिके लेल पाइ चाही आ पाइ तऽ देखबे करै छै एखन कमाइ नहि छी से तऽ सही बात छै तऽ कतऽसँ कऽ लियै ओहिसँ पहिले बियाह करैसँ पहिले पाइ कमा कऽ राखि लेबै तकर बाद ने बियाह करबै गे हँ नहि तऽ देखबे करै छी गाँव घरमे छाड़ा सबके बियाह कऽ ले कर्जा उठा के हँ आँय आ बादमे पैसा सदबैत रहै जिंदगी भरि कर्जा से तऽ छै चल बढ़िया हो बढ़िया सोच हो कि पहिले कमा खटा ले तकर बाद शादी बियाह करिहे लेकिन तोरे लए हमरा बड़ा चिंता होइत रहैया हमरा ले हँ से किया तू जे बोली बाजले हन तऽ करेजामे धड़ाक सन लगलो बोली अच्छा हाँ हाँ लागल बा करेजावा में आ बोलिया के गोलिया हे गे जान आ बोलिया के गोलिया चिंता से देहिया गलै छौ गे जान चिंता से देहिया तोरे ला चिंता लागल रहैया तऽ कैला हमर चिंता करै छै कैला तू अपन देह गराबै छै देह जे गले हो तऽ होली सब लऽ ले पियर कर सुबह शाम अरे बात एहन छै कि देखी अखन तोहर की उमर रे भेलो आँय आ घरवला मिल गेलो बूढ़ा अरे खुदा नहीं खास्ता घरवला के कुछ काल्हि भेने जाके कुछ भऽ जेतौ आँय तऽ कोना तोहर जिंदगी कटतौ गे केना कटतौ एहि लए चिंता भऽ रहल यऽ। जहिया जे होतै से देखल जेतै कहली बैठ ने खाना लगा दै छियौ भए गेलै आब खाना तऽ बादोमे खेबै कहलियै हम नहि रुकबो हम चलि जेबो अरे खाना पीना खा के ने जेबै पहली बार हमर सासुर आयल छै तऽ खाना पीना खा के ने जेबै एगो बात कहियौ कहलियौ की फोफी हाँ अखन तऽ घरोवला तोहर नहि छौ तऽ तोहर की विचार एना करना चल न दूगो रील बना लै छी हम अपना मोबाइल में से किया तोरा साथे अरे यादगार रहते अच्छा हाँ ओना छौ देखी गाँव में तऽ काम काज नहि कतौ मिलल आब सोचै छी बाहरे चलि जाउ बाहर जेबही हाँ अरे तू कहै नौकरी करबै नौकरी करबै तऽ नौकरी नहि करबही आब नौकरी कतऽ से ऊपरेमे थोड़बे छै हाँ एहि कलयुगमे भगवानके दर्शन केनाइ आ नौकरी सरकारी मिलनाइ बड़ा मुश्किल काम छै आ से तऽ छै ताहि दुआरे पाइ आब रुपैआ कुछ ज्यादा लगै छै गाँव घरमे रहैके मन नहि करै छौ आब मन करै छौ बाहरे चलि जाउ तऽ ओ। तोरा साथे रील बनेने रहबै ने हाँ तऽ इएह देख देखी कैमरा साफ आबै ने मोबाइलके हाँ आब देखी आब रील बनेबै सुंदर से एकदम ही जोड़िया के चांद देखलाओ नैना के कोर से ई जोड़िया के चांद देखलाओ नैना के कोर से बान्ह लिया ये सजनी प्रीतिया के डोर से बान्ह लिया ये सजनी प्रीतिया के डोर से वाह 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 बहुत बढ़िया बहुत बढ़िया एना नहि रील बनाउ अरे कोरा में उठा लियो कने नचियो डांस करियो तकरा बाद ने आइ तब रील बढ़िया बनत ओहो कुटुम अहाँ एलहुँ बढ़िआँ केलहुँ आबि गेलहुँ आब तऽ तोरा घरोवला से मिले के हम जायब हाँ। अरे अहाँ तऽ वएह छियै ने ओहि दिन जे रोड पर जे छै से हम या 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 बहुत बढ़िया से अहाँ पहचान गेलियै हाँ। रोड पर ओहि दिना जे हे कथी बैठब आँय एहन चरित्र अहाँके अछि ई हमरा ओहि दिन शक भऽ गेल छल लेकिन आइ पूरा विश्वास भऽ गेल आइ पूरा विश्वास भऽ गेल देखियौ- यानी हमरा भेज दै छियै बाहर हम जाइ छी बाहर आँय अहाँ बजा बजा कऽ इश्क फरमाबै छी एहन कोनो काम नहि छै एहन कोनो बात नहि छै ई तऽ झूठ बोलै अरे एहन कोनो बात नहि छै अहाँ झूठ बोलै छी अच्छा तऽ आँखिसँ जे हम देखलियै ओ गलत छै नहि ओ गलत भऽ गेल देखियौ भेंट घाट करे ले आयल छलियै एना नहि आरोप लगायल ई करियौ हमर नैहर के छै हम तऽ ओही दिन साथे बुझि साथे गेलियै। पढ़ल लिखल छियै ई हमर दोस्त छै दोस्त नहि अछि अहाँके यार अछि पहिलुका यार अछि अहाँके हे भगवान। बुझलियै ने अरे अहाँके कोना समझाउ हम ई सिर्फ और सिर्फ हमर दोस्त छै अहाँ एते ज्यादा झूठ सही नहि बात बोलू कहैया। जैसे कि हमरा अपने आप पे पछतावा हुए हमरा कोनो पछतावा नहि भऽ रहल हमरा कोनो पछतावा नहि भऽ रहल अछि हमर बात सुनू की बात अब सुनू? मान ली कि अहाँ हमरा से उम्र में बड़ छी अहाँके साथ हमर शादी भेल तऽ अहाँके मनमे 10 तरह के बात यऽ लेकिन एहन कोनो बात नहि छै हाँ देखो अहाँ के नाम के सिंदूर हमर मांग में है, अहीं के नाम से पूरा जीवन बिता देबे। एहन गलत इल्जाम हमरा पर नहीं लगाओ। ते नहीं लगाओ। किया एलै किया एलै है? अरे हम तऽ एहि दुआरे एलहुँ कि फोफी के मम्मी कि सनेश बारी देलकै, कहलकै हमरा बेटी के दऽ आबै लए, उएह लऽ के हम एलहुँ हन। हाँ। आ ओनाहितो तो आब जे छलै से छलै, जे समयमे पढ़ाइ लिखाइ करै छलियै एक साथ, एकरा साथे तऽ बहुत सपना हम देखने छलियै कि फोफी साथे हम बियाह करी, लेकिन एक गाँवके छलियै, एक ठमका छलियै, ताहि दुआरे हमरा एकर विवाह नहि भेल और अहाँ साथे विवाह भेल हिनकर। तऽ आब ई अहेँके हर हमेशा नाम लैत रहैए, दिल और दिमागमे ई अपन अहेँके नाम बसेने यऽ। देखो तो ई हमरा गलत गलत नहीं नहीं या समझो, फोफी, हमरा गलत नहीं समझो, हम गलत नहीं छी और ना ही गलत छे, ताहि दुआरे एकरा एना बेइज्जती नहीं करियो। अरे देखियो एना जे अहाँ शक करबै अपना परिवार पर तऽ एनामे की हैत, घर टूटि जायत, ई रिश्ता टूटि जायत, ताहि दुआरे अहाँ पत्नी पर विश्वास कयल करियौ। देखियौ अरे पति पत्नी एक गाड़ी के दूगो पहिया होइ छै, जेनाहिते गाड़ी के दुनू पहिया ठीक रहै छै तऽ गाड़ी चलै छै, तेनाहिते पत्नी पत्नी पति पत्नी दुनू विश्वास पर रहबै तऽ बहुत बढ़िआँ से चलत। ओकरा पर कखनो शक नहि कयल करू। सुनलियै ने बात, हमरा दुनू के ओहन रिश्ता नहि जेहन अहाँ समझै छी, बस एक दोस्त के रिश्ता छै। देखियौ अगर हमरा अहाँके गलत बुझाइए, अहाँ चाहै छी हम नहि आउ अहाँके गाँव, तऽ हम नहि आयब। नहि नहि, नहि एहन मिलै लए आयब। एहन बात नहि छै, एहन बात नहि छै। देखियौ होइ छै कि हँ कोनो मर्द अगर देख लेतै आ कि ओकरा नैहरके आदमी या ओकर दोस्त या कोइ ओकरासँ आबि कऽ जे छै ओकरा परोक्षमे भेँट कऽ रहल छै, मिलै छै, नाचै छै, गाबै छै, तऽ ककरो ककरो शक हेतै, ताहि लऽ कऽ हमरो शक भऽ गेल, बुझलियै ने? अच्छा मानली अहाँके बात। ताहि लऽ कऽ हे अहाँ जे बात कहलहुँ हमरा पूरा विश्वास भऽ गेल। हँ हँ, हम जे बेइज्जती केलहुँ अहाँके ताहिके लेल हमरा माफी चाहै छी हम। चलू ओहिके लेल हमहूँ माफी मांगै छी। कखन अहाँके एलियै? पछोड़मे हम एलहुँ। बस अखन तऽ एलै हँ। आ तब नाश्ता पानी करेलियै? नहि, नाश्ता पानी नहि करब, हम चलै छी। नहि नहि, देखियौ अहाँ हमरा एहिठाम पहिल बेर एलियै तऽ केना नहि नाश्ता पानी कम से करबै? कम खाना तऽ खा ले। नहि, हम खाना लगाबै छियौ। भऽ गेलै, तू कहि देलियै, हमर पेट भरि गेलै, ताहि दुआरे आब तू दुनू प्राणी अपन खुशी खुशी से रह, हम चलै छियौ। ठीक, चलै छियौ। अच्छा चलू अहाँके खाना लगा दै छी, जाके कपड़ा अहाँ चेंज हमरो कर। माफ कऽ दिअ, बुझलियै ने? अरे एहन हम कोनो अहाँ बात पर नहि छै। शक केलहुँ। अरे अहाँ जहियासँ हमरा जीवनमे एलहुँ हँ, बुझियौ जे हमरा तऽ जियऽके एकटा सहारा अहाँ भेट गेलहुँ। आइके बाद हमरासँ अहाँके कोनो तरहके कोनो शिकायत नहि मिलत। कपड़ा खाना बनेलहुँ? हाँ बनेलियै। खाय लए दिअ, हम कपड़ा तपड़ा नहि बदलहुँ, ऑफिसके लेट भऽ रहल अइ। अच्छा। खाना खिया दिअ, हम ऑफिस चलि जायब। ल ठीक छै। हाँ देख रहली सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे एहि तरहके गलतफहमी कते पति पत्नी के बीचमे भऽ जाइ छै, जैसे कि रिश्ता टूटऽ तक बात चलि आबै छै, लेकिन एहन नहि होइके चाही। पति पत्नी के रिश्ता एक विश्वास के रोड पर चलै छै, अगर ओ विश्वास एक दूसरे पर नहि करतै तऽ फिर रिश्ता आगे केना बढ़तै? बात एना शक कखनो नहि करैके चाही। ताहि दुआरे कहै छी अहूँ सब अपन पत्नी पर अपन पति पर विश्वास कऽ के राखब ताकि रिश्ता हमेशा बनल रहै। आओर दोसर बात, हमर शादी जे एहन एजेड आदमीके साथ भेलै हन ओ किया? कियाकि हमर माय बाबू गरीब छलखिन आओर जतऽ भी हमरा योग बर देखै छलखिन तऽ ओ दान दहेज पैसा रुपैआ बहुते मङ्गैत, ताहि दुआरे। तऽ अपने सबके कहै छी कतहु भी अगर लड़कीके चाहे लड़काके शादी करै छी तऽ जोड़ी मिलाके करू, चाहे जेना के होइ, आओर एते दान दहेज ककरो मांगोके नहि चाही, मांगोके नहि चाही।